निर्वाचन आयोगके कहि सकै छियै जे हम अहाँके वोटिंगके जे सिस्टम अइ ओकरा हम अहाँके वोट नहि करब। अहाँ हमरासँ गप करू, निर्वाचन आयोग हमरासँ गप करता या हमर जे प्रशासनिक अधिकारी सब छथि से आबि कऽ गप करता, ओहि तखन हमसब ओहिपर विचार करब। जे अररिया संग्राममे जे हाट बनै छै, ई बहुत अथी भऽ रहलै, हमरो सबके दिक्कत हैत। ओ हाटके कतहु एहि सबमे जे व्यवस्था कयल जेतै तऽ हमरा अगर पूरा बिहारमे कतहु विदेशी पर्यटक मुँह करै छै तऽ सबसँ पहिले जितवारपुर अबै छै, तऽ एतऽ कनि रहितै जे हँ चलैत तऽ कनि मनि चलितै सेहो, लेकिन ओहिपर ध्यान नहि देल गेलै। नेता सब अपन जेब भरैके लेल, नेता अपन फ्लैश करैके लेल जे हँ हम संजय झा छी, जाहिपर कि हुनकर बहुत बड़का जे छै, हुनकर बहुत बड़का एहिमे अथी छनि, योगदान छनि जे ओ लऽ जाके हम अपना क्षेत्रके विकास कऽ ली, जे हमर जे बाल बच्चा अइ ओहिसँ जे छै से आगाँ बढ़त। ई तऽ नहि बुझलखिन जे हुनकर बाल बच्चा की मिथिला पेन्टिंग बनेतनि, हुनकर गाँवके आदमी कते एहिपर जे छै रुचि छनि से नहि ओ देखलखिन। नमस्कार, हम छी ललित नारायण झा और अपने लोकनि देख रहल छी मिथिला मिरर। विधानसभा चुनाव 2020 के लगभग बिगुल बाजि चुकल छै और हमहूँ सब जे छै से मिथिलाक विभिन्न क्षेत्रसँ कवरेज करबाक लेल एहिठाम उपस्थित छी, आबि चुकल छी। एखन हमरा सब मधुबनी जिलाके बिस्फी विधानसभाके जितवारपुरमे छी। अर्थात जितवारपुर एकटा एहन गाँव जकर नाम अबैत देरी सबसँ पहिले मिथिला पेंटिंगके नाम ओहिसँ जुड़ि जाइ छै, या ई कही जे मिथिला पेंटिंग मतलब जितवारपुर, जकरा कागजी रूपसँ जे छै से मधुबनी पेंटिंग हमरा सब जनै छै, या पूरा दुनिया जे छै से जकरा मधुबनी पेंटिंग जनैत छै। तऽ जँ मधुबनी पेंटिंगके या मिथिला पेंटिंगके हमरा सब जीव सकै छी या जीबै छी तऽ हमरा सबके जितवारपुरके जीबऽ पड़त। 2018 मे जितवारपुरके कलाग्रामके नामसँ एकरा कलाग्राम बनायल जाइत छै, मुदा एकटा बोर्ड अपने सब देखैत हेबै जे शिल्पग्राम अर्थात कलाग्राम जितवारपुरमे सभी राजनीतिक दलों का आना वर्जित है, विरोधक समस्त कलाकार एवं ग्रामवासी जितवारपुर। ई एकटा बहुत गंभीर संवाद छै, ओ एहि दुआरे जे एकटा एहन गाँव जाहि गाँवसँ खास कऽ जितवारपुर आओर राँटी, जखन हम एहि दुनू गाँवके जिक्र करै छियै तऽ तखन हमरा जहनमे जे छै से बहुत रास नाम अबैत छथि, जाहि नाममे सँ चाहे ओ सीता देवी होथि, बौआ देवी होथि, चाहे ओ महासुन्दरी देवी होथि, या ओहिके बाद जे छै से गंगा देवी होथि, एहन एहन तरहक नाम जे छै, या गोदावरी दत्त होथि। ई तऽ ओ लोकसभ छथि जिनका पद्मश्री भेटलनि हेँ। बहुत रास दर्जनोके संख्यामे एहिठाम जे छै से एहन एहन लोक छथि जे नेशनल अवार्डी छथि, हुनका लेकिन केओ नहि चिन्ह रहल छनि। एहि गाँवमे रौदी पासवान सन लोक छलाह हे जे गोदना पेंटिंगके शुरुआत करता जे छै से हुनका मानल जाइत छनि। तऽ कुल मिलाकऽ एखन हमरा सब जे छै से ई डाक बंगला छै, अर्थात जितवारपुरके ई डाक बंगला छै। भास्कर कुलकर्णी के नामसँ, भास्कर कुलकर्णी जे छै से ओ व्यक्ति छथि जिनका एहि ग्रामके अर्थात एहि गाँवमे जे मिथिला पेंटिंग छै तकरा आगाँ बढ़ेबाक अगर बड़ पैघ श्रेय अगर स्वर्गीय तत्कालीन रेल मंत्री संगे बहुत रास जे मंत्रिमंडलमे रहल छलथि हेँ, मिथिला विभूति मिथिला रत्न अगर ललित नारायण मिश्रके जे योगदान छनि ओहि चीजके आगाँ बढ़बैवला अगर केओ गोटा छलाह हे तऽ ओ भास्कर कुलकर्णी छलथि हेँ। आखिर एहन तरहक बोर्ड, एहन तरहक बोर्ड किया लगाबऽ पड़लै एहि गौआँके, एहिपर बातचीत करबाक लेल हमरा सङ्गे प्रभाकर छथि। प्रभाकर स्वयं एकटा सिद्धहस्त कलाकार छथि, हिनका सङ्गे हम बातचीत करब आओर डाक बंगलाके हम सेहो राजीव जीके कहबनि कि आबथि आओर हमसब डाक बंगलाके कनि देखाबी। प्रभाकरके विषयमे कही जे प्रभाकर बंगालमे हालाँकि बहुत गोटा जे छै से विभिन्न दुर्गा पूजाके पंडाल, जे अहाँके बुझल अइ जे बंगाल बहुत धूमधामसँ दुर्गा पूजा करैत छै, मिथिलासँ बहुत रास जे छै से लोकसब जाइ छथि, लेकिन 2018मे प्रभाकर पंडालसँ लऽ कऽ दुर्गा महारानीके प्रतिमा तकके जे छै से मिथिला पेंटिंगके थीममे रङ्गलनि आओर हमरा लगैए ई कम्प्लीट थीम जे छै से शायद पहिल बेर छलैए। प्रभाकर, बहुत बहुत स्वागत अछि अहाँके। आओर ई जे बोर्ड लगाबऽ पड़लै, आखिर ओहि बोर्ड लगेबाक पाछाँ जे छै से कारण की? कारण ई छलैए कि मतलब हमसभ जेना मधुबनी पेन्टिंग या मिथिलाके संस्कृतिके बचबैमे जे हमर गाँवके या हमर परिवारके या हमर समाजके जे काज कयल गेल छै, ओकर तऽ मानि लिअ केओ बिसरि नहि सकैए। जे समाज अहाँके संस्कृतिके बचा कऽ रखने अइ, ओहि समाजके जे अहाँ सार्वजनिक रूपसँ या कही तऽ मतलब नेता जे छथि हमर सबके, जे केओ छथि नेता, ओ अहाँके सार्वजनिक रूपसँ ई चीजके उद्घोषणा कऽ दै छथिन जे ई क्राफ्ट विलेज बनतै या ई कलाग्राम बनतै या ई शिल्पग्राम बनतै, तकर बावजूद ओकर जे मौलिक संरचना छै या मौलिक ओकर जे काज करैके छै ओहि गाममे आबिकऽ, ओहि समाजमे आबिकऽ, से जहन नहि करै छै, ओ ओहिसँ हम कलाकार या हमर समाज या हमर माय बहिन या हमर परिवार सब केओ ठकल जकाँ महसूस कऽ रहल छी। ताहि दुआरे एहिमे जे बेर बेर विधायकसँ या हमर जे M P M L A छथि, ओ बहुत जाकऽ फोटो घिचबै छथि, एना करै छथि, हम ई केलहुँ, ओ केलहुँ, लेकिन हमसब बुझि रहल छी जे सेंट्रल गवर्नमेंट ऑफ इंडिया ई चीजके अनाउंस कऽ देलकै यऽ। हमरा सब लगमे बकायदा लेटर अइ ओहि चीजके। तकर बावजूदो हमर एम पी या हमर विधायक जे छथि, ओ काज नहि करबा पेलथि, तऽ ई हुनकर हुनकर दोष छनि, हुनकर दोष छनि, जाहि कारण हमरा हुनकासँ मतलब हुनका आब नियुक्त कऽ कऽ हम नहि अनबनि अपना सरकारमे, एहि टाइपके हमर सबके भावना जागल अछि। ताहि दुआरे हमसब कहलियनि हँ जे हुनका तऽ ई गप नहि कहि सकै छियनि, लेकिन हम अपन निर्वाचन आयोगके कहि सकै छियै जे हम अहाँके वोटिंगके जे सिस्टम अइ, ओकरा हम अहाँके वोट नहि करब। अहाँ हमरासँ गप करू, निर्वाचन आयोग हमरासँ गप करता या हमर जे प्रशासनिक अधिकारी सब छथि से आबि कऽ गप करता, ओहि तखन हमसब ओहिपर विचार करब, लेकिन अखन तक तऽ हमसब एकर मतलब ठकल महसूस कऽ रहल छी। कुल मिलाकऽ अगर बात करी तऽ एहिठाम जे विधायक छथि ओ फैयाज अहमद छथि, बिस्फी विधानसभा क्षेत्र छै, आओर सांसद अशोक यादव छथि, मधुबनी लोकसभा क्षेत्रके तहत जे छै से जितवारपुर अबैत छै। कोनो पहचानके मोहताज नहि छै ई गाँव, आओर सांसद आओर विधायक दुनू गोटाके जे छै से लापता हेबाक एहिठुनका नागरिक जे छै से एकटा पोस्टर लगेने छलथि हेँ। तऽ कुल मिला कऽ ई डाक बंगला छै, आओर एहिके बाद जे छै से हमरा सब अन्दर चलै छी, जे मूल कलाकार सब छथि हुनका सभक दर्द की छनि, हुनका सबसँ हमसब बात करै छी। चली हमरा सब गाँवमे, आओर ओहिके बाद हुनका लोकनिसँ बातचीत करब हमसब। हमरा सब आब जितवारपुर गाँवमे आबि गेल छी, आओर जितवारपुरके विषयमे बहुत रास बात कहने छलहुँ हेँ, आओर किछु बात आओर किछु जनतब आओर दी जे एहिठाम 14टा जे छै से नेशनल अवार्डी छथि, आओर ओकरा बाद जे छै से 100सँ बेसी एहिठाम स्टेट अवार्डी छथि। अर्थात ई कही जे हर घरमे एकटाके स्टेट अवार्डी या एकटासँ बेसी स्टेट अवार्डी कमसँ कम एहि गाँवमे छै। ओकरासँ इतर अगर हमसब बात करी तऽ 2000सँ बेसी कलाकार छथि जे स्टेट मतलब 2000सँ बेसी कलाकार छथि जे textile ministry government of India अर्थात वस्त्र मंत्रालयसँ निबन्धित छथि, जिनका वस्त्र मंत्रालय द्वारा आइडेंटिटी कार्ड हुनका लोकनिके छनि जे ओ सब आधिकारिक रूपसँ जे छै से कलाकार छथि। एखन हमसब जतऽ छी ओ तीरा देवी दक्ष शिल्पी बिहार सरकार द्वारा राज्य पुरस्कारसँ सम्मानित 2009 2010 ई जे छै से हिनका सम्मान भेटल छनि। तऽ कुल मिला कऽ कहबाक अभिप्राय ई अइ जे जाहि गाँवमे 3टा पद्मश्री, 14टा नेशनल अवार्डी, 100सँ बेसी स्टेट अवार्डी, आओर ओकरा बाद 2000सँ बेसी जाहि जगहपर निबन्धित कलाकार छथि, ओहिमे हर एज ग्रुपके हर उम्रके जे छै से कलाकार सब छथि, ताहि गाँवके ताहि जगहके प्रासङ्गिकताके केना केओ गोटा समाप्त कऽ देतै? बेर बेर हम इएह चीज कहै छी जे ठीक छै, कोनो कलाके कोनो चीजके कतहुसँ जन्म होइ छै, कतहुसँ शुरुआत होइ छै, ओकरा लालन पालन केओ आओर करै छै, आओर ओकरा बाद ओ चीज जे छै से कतहु आओर जाइत छै। अहाँ दाबी करियौ, दाबी कयल जा सकैए, नीक बात छै ई। जतेक एक्सप्लोर हेतै, जतेक एकर एक्सपेंशन हेतै, जतेक जे छै से एकर स्प्रेड बढ़तै, मतलब एकर क्षेत्रफल बढ़तै, ओ बहुत बढ़िआँ छै। लेकिन जाहि समयमे एहिठुनका लोकसभ, चाहे ओ जे पद्मश्री सब छथि, हुनका सब बहुत गोटा छथि जे गुमनाम भऽ कऽ चलि जाइत रहलथि, आखिर ओ सब कोन समयमे एकर शुरुआत केने छलखिन हेँ, केना केने छलखिन, हुनकर सबके हर्डल्स की, चुनौती की आयल छलनि हेँ, ओ महसूस नहि कऽ सकै छी। केओ गोटा अबै छथिन, स्टॉल लगाबै छथिन, बिचौलियाके रूपमे काज करै छथिन, पैसा बनाबै छथिन, मुदा जे कलाकार जीबै छै, जे कलाकार अपन आँखि फोड़ै छै, ब्रशसँ जे छै से दिन भरि मेहनत करै छै, आखिर ओकरा की भेटैत छै? कुल मिला कऽ जे चाहे ओ जितवारपुर होइ या राँटी होइ या सिमरी होइ, तऽ जे कलाग्राम एकरा बनायल गेलै, ई उचितन बनायल गेलै कलाग्राम, आओर ओहिके बाद जे छै से कलाकारके सम्पोषण हेबाक चाही छलै। अगर हाटके गठन अगर कतहु आओर होइ छै, ओ उचित छलैए जे हाट ओहि जगहपर हेबाक चाही छलै जाहिठामसँ जिला मुख्यालय नजदीक रहै, जाहिठाम कलाकारके सहज रूपे जे छै से ओहिठाम एनाइ गेनाइ रहनि, जतऽ प्रशिक्षण सहज रूपे भऽ सकै छै। आब एहिठुनका कलाकारके अगर 40 किलोमीटर दूर जाय पड़तै, खास कऽ एहि विधामे जे छै से महिला सब छथि, ओहन महिला जे ग्राम्य जीवनमे रहै छथि, अर्थात गाँवके जे स्त्रीगण सब छथि से सब आब घर परिवार देखैत 40 किलोमीटर गेनाइ आओर 40 किलोमीटर एनाइ ई अपना आपमे जे छै से एकटा भीरहगर बात छै। बहुत रास कलाकार सब छथि हमरा सङ्गे आओर हिनका सबसँ जे छै से बातचीत करब। आओर प्रभाकरके हम सेहो कहबनि जे प्रभाकर अहाँ आबी आओर अहूँ आउ। अहाँ सब प्रायः एकटा चीज तऽ ई बुझले अइ जे वर्षोसँ जे छै से दशकोसँ एहिठाम अहाँ सबके जे छै से रोजमर्राके जिनगी जेना अइ या दिनचर्यावला अथी अइ, की की दिक्कत आबि रहल छै आओर सरकारसँ की की जे छै से अहाँ सबके मदति भेट रहल अछि? हमरा सबके दिक्कत इएह छै जे 6 माससँ घरमे पेन्टिंग बनल छै, नहि बिक्री छै नहि बट्टा छै, लॉकडाउन छलै, हमसब कोना एहिना कऽ कऽ जिबै छी, हमरा सबके किछु नहि छै आगाँके आशा, इएह हमरा सबके जिनगी छै आओर निकास किछु नहि भऽ रहल छै हमरा सबके। तऽ एहि बीचमे जे छै से ई अहाँ सबके हाथमे ई आइडेंटिटी कार्ड छनि, अर्थात जे कहने छलहुँ अहाँके आर्टिस्ट आइडेंटिटी कार्ड, ई अहाँके भारतीय हस्तशिल्प अर्थात टेक्सटाइल मिनिस्ट्रीसँ सबके ई प्रदत्त छनि, सबके देल गेल छनि। तऽ अहाँ सब जे छै से कोनो सरकारसँ कोनो मदति भेट रहल अइ अहाँ सबके? किछु नहि भेट रहल अइ सर, किछु मदद नहि भेट रहल अइ। एतेक दिन मेलो होइ छलए तऽ मेलो नहि होइए, घरमे बैसल छी, सब बच्चा सब बेरोजगार भेल अइ, अपने बेरोजगार छी, आब कोना की जायत सएह अइ। सरकारसँ तऽ किछु मदति नहि भेट रहल अइ। एखन एतेक दिन छलैए जे ओ अहाँके पेन्टिंग लिखि कऽ वृद्धावस्थामे, आब तऽ हमरा सबके अवस्था आँखिओ नहि काज करैए जे हम कोनो काज करब, तऽ वृद्ध सबके अपन अवार्ड भेटै छै तऽ ओहिपर भेटै छलै, हमरा सबके नहि भेटल अइ अवार्ड। तऽ सरकारसँ एहन ई करितथि जे हमरो सबके वृद्धमे किछु पेंशनके शुरुआत होइतै, हमरो सबके गुजर बसर जैतै, सएह कहै छी आओर की कहब। जेना बौआ देवी हमरा इंटरव्यूमे कहने रहथि जे बौआ देवीके जखन पद्मश्री भेट गेल रहनि तखन तक सम्भवतः हुनकर उम्र 72 सालके छलनि हेँ, ताहि टाइममे हुनका जे छै से वृद्धावस्था पेंशनके शुरुआत नहि भेल रहनि। ओहि इंटरव्यूके बाद फेर कपिल जीसँ बातचीत केलाके बाद हुनका सम्भवतः शुरू भऽ गेल हेतनि, हम ओहिके फॉलोअप नहि केने रहियै। तऽ एहिठाम बहुत रास लोकसभ छथि, तऽ अहाँसभ जे मतलब जे वृद्ध मतलब जिनकर तीनपन बीत गेलनि हेँ से सब तऽ छथि, आओर युवा तूर सब जे छै से आबि रहल छथिन एहि पेशामे? सब सीखिए रहल छथि, बहुत एहिमे सीखैवला कलाकार छथि, बहुत सीख रहल छथि, बहुत सीखने छथि, तऽ सब अपन दौड़ भाग कऽ कऽ अपन कमा रहलथि हेँ, दिन राति मेहनति केलहुँ कमेलहुँ। आओर जिनकर पीढ़ी कनि नीचाँ भऽ गेलनि, आँखि सुझै नहि छनि, कान सुनै, ओ कनि घर बैसि गेलथि, हुनकर कमेनाइ नहि छनि। तऽ वएह छै जे कनि सरकार जे ओ हेल्प करितथिन जे हुनको सबके किछु भेटतै तहन तऽ छलै। मेलो जे दितथिन तऽ मेलो नहि दै छथिन कतहु। तऽ हाट जे छै से हाट बनि रहल छै अहाँके अररिया संग्राममे, तऽ इहो पर जे छै से अहाँ सबके कोनो एहन तरहक चीज छै जे कारण एहिठामसँ दूर भऽ जेतै तऽ कलाकार केना ओहिठाम जेतै या किछु एहनो तरहक कोनो बात? सर जे अररिया संग्राममे जे हाट बनै छै ई बहुत अथी भऽ रहलै, हमरो सबके दिक्कत हैत। ओ हाटके कतहु एहि सबमे जे व्यवस्था कयल जेतै तऽ हमरा सबके अररिया संग्राममे तऽ सहरसा सुपौलके तऽ ओतेक नहि छै जानकारी, छै तऽ जतिवारपुर मधुबनी, तऽ एहि सबमे कतहु व्यवस्था कयल जैतै तऽ हमरा सबके बढ़िआँ रहितै। अपने की नाम छै? आओर अहाँ तऽ कहलहुँ हँ जे हमसब सरकारके लगातार लिखलियै तऽ ओहिठामसँ बहुत रास बातचीत भेल छल, तऽ की अहाँ सब लिखने छलियै आओर अहाँ सबके जे छै से कोन तरहक माँग छलै? पहिल तऽ हमर नाम अमित कुमार झा भेल आओर ई लगभग 2018मे जे छै से हमर सबके गाँवके क्राफ्ट विलेज घोषणा कयल गेलै भारत सरकार वस्त्र मंत्रालय द्वारा आओर बिहार सरकारके द्वारा। तऽ हमसभ जे छै से पहिले तऽ बुझलियै जे हँ भेलै, बहुत खुशी भेलै सभ कलाकारमे जे आब हमर गाँवके विकास हैत, जेकि ई गाँवके एखनो बुनियादी सुविधा जे एक आम नागरिकके भेटक चाही ओहो सुविधा एखन तक नहि भेट रहल छै। खुशीके लहर दौड़लै जे आब हेतै, जे सरकार ध्यान देलखिन हेँ। लेकिन जे छै जहन 6 महीना साल भरि बितलै तऽ धीरे धीरे जे छै निराशा आयल गेलै। लेकिन तैयो जे छै से तत्कालीन हमर सबके डी एम साहब छलखिन कपिल जी, कपिल अशोक जी, ओ जे छै से 6 महीना 2 महीना 4 महीना पर अबैत रहै छलखिन, कलाकारके सांत्वना दैत रहै छलखिन, नहि कलाकार काज जे छै से प्रोसेसमे अछि। तऽ हमरा से खुशी भेटै छल जे नहि डी एम साहब एलखिन हँ, मिललखिन, काज प्रोसेसमे अइ हमर सबके, हँ फॉलोअप करै छलखिन। लेकिन लगभग आब 2 साल भऽ गेलै आओर जखन डी डी एम साहबके गेला भऽ गेलनि, जनवरीमे नीक चलि गेलखिन एतऽसँ। तकर बादसँ नया डी एम साहब जे एलखिन ओ कोनो एहिपर जे छै से नहि देखलियनि पहल। तऽ बीचमे कोविडवला आबि गेलै। ओकर बाद हमसब 2-3 महीनाके बाद फेर एकर एप्लीकेशन तैयार केलियै जे नहि, एक बेर जे छै सरकारके ध्यान आकर्षित करऽके चाही। तऽ ओ जे छै से एप्लीकेशन बिहार सरकारसँ लऽ कऽ भारत सरकारके हरेक विभागमे हमसब देलियै, जेनाकि वस्त्र मंत्री स्मृति ईरानी, भारत सरकार अथी D C H, D C H के पदाधिकारी शान्त मनुके, बिहार सरकार मुख्यमंत्रीके, नरेन्द्र मोदीके, सबके देलाके बावजूद जे छै 2 महीना 2.5 महीना बीत गेलै, एक हमरा से कोनो खोज खबर नहि आयल। तत्काल हमर सबके जे छै सांसद अशोक यादवके, फैयाज अहमदके, विधायकके, हुनको सबके देलियनि। केओ छोटसँ लऽ कऽ बड़का पदाधिकारी तक केओ नहि हमरा सबके पास अयलथि जे नहि, अहाँके काज प्रोसेसमे अइ। तहन हमरा सब लगमे निराशा हाथ लागल जे पता चलल जे आब नहि लगैए किछु हैत। तऽ ओ बाध्य भऽ कऽ फेर हमसब जे छै से एखन विधानसभा चुनाव बहिष्कारके मोन बना लेने छी सब कलाकार, जे अगर हमरा गाँवके विकास नहि हैत तऽ हमसब वोट नहि खसायब। अच्छा, एकटा चीज हमरा कहू जे मिथिला पेंटिंग, जेना हम रौदी पासवानके जिक्र केने छलहुँ जे रौदी पासवान एकटा एहन व्यक्ति छथि जे गोदना पेंटिंगके ईजाद करैवला अर्थात शुरुआत करैवलामे हुनकर नाम अबै छनि, हुनकर पत्नीके, ओ नेशनल अवार्डी छलथि हँ ने जी, नेशनल अवार्डी छलथि चानो देवी। तऽ हमरा लगैए जे एहिठाम बारहो वर्ण, मतलब सब जातिक लोक जे छै से पेंटिंग करैत छथि की? हँ, ओहिमे कनि विशेषता छलै जे ब्राह्मण कास्टके जे आदमी छलखिन ओ मिथिला पेंटिंग बनबै छलखिन आओर हरिजन कास्टके जे आदमी छलखिन ओ गोदना पेंटिंग बनबै छलखिन, से छलै। तऽ जेना जितवारपुरमे जे छै से बहुसंख्यक रूपे जे छै से ब्राह्मण सब करैत छथि, तऽ फेर अगर हमसब राँटी चलि जायब तऽ ओहिठाम जे कायस्थ समाजके लोकसब छथि ओ सब प्रमुखतासँ करैत छथि। फेर सिमरियोमे जे छै से सतघरामे खास कऽ ओहोठाम ब्राह्मण सब छथि जे करै छथिन। आओर खास कऽ जे छै एकर तऽ आब एक्सपेंशन जे छै से वर्ल्ड वाइड भऽ रहल छै। अच्छा, एकटा चीज कहू जे जे एहि विधामे जे लागल छथि, जे खास कऽ तऽ बहुतायत रूपमे स्त्रीगणे सब छथि तऽ आओर पुरुष सेहो छथि, पुरुष वर्ग के लोकसब सेहो छथि, तऽ 60 सालसँ अधिकके जे लोकसब छथि की हुनका सबके वृद्धावस्था पेंशन या फेर कोनो एहन तरहक रिलीफ या कोनो एहन तरहक सहायता किछु भेट रहल छनि? नहि भेट रहल छनि। उएह हमरा सबके निराशा हाथ लागि रहल अइ जे मतलब अगर कोनो विभागमे कोनो पदाधिकारी अगर ओ काज करै छथिन 60 साल, तऽ हुनका तऽ ओनाहो जे छै से किछु मजदूरी भेटै छनि। तकर बाद अगर हम देशके के लेल एकटा कलाके जे छै से अर्जित कऽ कऽ रखै छियै, नाम रोशन करै छियै देशके, अपन देशके, जे हँ मिथिला पेन्टिंग छै, पूरा दुनिआँमे अगर चिन्है छै, तऽ ओ कलाकारपर सरकारके थोड़ा ध्यान देबाक चाही जे जाबैत काल हमर अवस्था अइ ततबा काल तऽ हम कमा कऽ खा लै छियै कोनो तरह, लेकिन ओ अवस्था अगर हमर घटि जायत, आब हम काज करऽ जोगरक नहि रहबै, ताहिपर सरकारके विशेष ध्यान देबाके चाही, जेकि एखन तक ओहिपर ध्यान सरकार नहि देलखिन हँ। खास कऽ ई अशोक यादवसँ निश्चित रूपसँ सवाल करबनि आओर गोपालजी ठाकुरसँ सहयोग मङ्गबनि, एहि दुआरे जे ई सब किछु एहन लोक छथि जे कोनो काज होइ छै तऽ मिथिला पेन्टिंग लऽ कऽ कतहु पहुँच जाइ छथिन ककरो देबाक लेल। नीक बात छै, हमर कला जीवैए, ओकर एक्सपेंशन भऽ रहल छै, ओकर विस्तार भऽ रहल छै। मुदा डिबियाके पेनीमे जे अन्हरिया कहै छै से एकरे कहै छै जे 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 ओ आदमी जे एकरा बनाबै छथि, जे एकर निर्माण करै छथि, जिनका एहिमे सिद्धता भेटल छनि, अगर हुनका लोकनिक ई स्थिति रहनि आओर तखन अगर सांसद ओहि चीजके लऽ कऽ जाथि, ओकरा प्रमोट करथि आओर एहिठुनका लोकके देखै लए नहि अबथिन, तऽ बहुत रास सवाल जे छै से ठाढ़ होइ छै। कुल मिला कऽ बात इएह छै जे सरकारके ध्यान देबऽ पड़तै। सिर्फ एहन नहि जे जर्मनी पहुँच जाइ छै, बार्सिलोना पहुँच जाइ छै, स्पेन पहुँच जाइ छै, चीन तक सेहो जा रहल छै, लेकिन अगर मिथिला म्यूजियम, ई दुर्भाग्यके एकटा बात छै जे मिथिला म्यूजियम विदेशमे बनि जाइ छै मुदा एहिठाम मिथिला म्यूजियम नहि रहै छै। सौराठमे कॉलेजके बात चलल छलैए, हमरा लगैए जे कपिल अशोकके गेलाके बाद जे छै से काज ओहो अहाँके बहुत नीकसँ नहि चलि रहल हेतै। हालाँकि ओहिमे कोविड सेहो बहुत हद तक जिम्मेदार भेलैए आओर खास कऽ एहन एहन जे कलाकार छथि हिनका लोकनिके जे कारण मूल रूपसँ हिनका लोकनिक जीवन यापन छनि से इएहपर निर्भर करैत छनि, तऽ एहिपर जे छै सेहो कनेक ध्यान देबाक चाही सरकारके। आओर हाटपर सेहो किछु हम अहाँसँ बातचीत करब या हाटके विषयमे जानऽ चाहब जे हाट जे ओहिठाम छै अररिया संग्राममे बनि रहल छै तकरा विषयमे की कहऽ चाहबै? एहिठुनका कलाकारके कतेक दिक्कत हेतनि, कतेक असुविधा हेतनि, की केना अहाँ सभक? ई तऽ कलाकारके सुविधा छोड़ू, मेन तऽ छै हमरा लगैए नेता अपन जेब भरऽके लेल जे छै से ई हाटके आयोजन केलखिन। किएकि ओना देखल जाय तऽ बिहारमे एकटा हाट जे छै एखन तक सक्सेस नहि केलकै। पटना जे सिटी छै ओतऽ हाट बनलै, ओ हाटमे देखबै जे गाय महीँस जे छै चरैत रहै छै, केओ देखऽवला नहि रहलै। मधुबनीमे तहन एकटा छलै, अगर हमरा सबके मधुबनीमे या जितवारपुरके तरफ हाट बनि जैतै तऽ ई छलैए जे अगर पूरा बिहारमे कतहु विदेशी पर्यटक मुँह करै छै तऽ सबसँ पहिले जितवारपुर अबै छै, तऽ एतऽ कनि रहितै जे हँ चलैत तऽ कनि मनि चलितै सेहो, लेकिन ओहिपर ध्यान नहि देल गेलै। नेता सब अपन जेब भरैके लेल, नेता अपन फ्लैश करैके लेल जे हँ हम संजय झा छी, जाहिपर कि हुनकर बहुत बड़का जे छै हुनकर बहुत बड़का एहिमे अथी छनि, योगदान छनि जे ओ लऽ जाके हम अपना क्षेत्रके विकास कऽ ली, जे हमर जे बाल बच्चा अइ ओहिसँ जे छै से आगाँ बढ़त। ई तऽ नहि बुझलखिन जे हुनकर बाल बच्चा की मिथिला पेन्टिंग बनेतनि, हुनकर गाँवके आदमी कते एहिपर जे छै रुचि छनि से नहि ओ देखलखिन। बेवकूफ बना कऽ बिहारके आदमीके अपना तरफ खींच कऽ लऽ गेलखिन। अच्छा, एकटा चीज आओर हम अहाँसँ जानऽ चाहब। एम्हर एम्हर दाइ छथि एकटा, कने अपने आगाँ कने एम्हर आउ। कहै छै एकटा चीज छै जे प्रत्यक्षम किम प्रमाणम। अहाँके वृद्धावस्था पेंशन भेटैए? भेट रहल? कतेक दिनसँ जे छै से पेंटिंग कऽ रहल छियै अहाँ? कए मतलब हमरा तऽ बुझाइए जे 50 सालसँ बेसीसँ। बेसीसँ किए, जहियासँ ई उपन्यास भेलै ओ जे एखन आब उपेन्द्र महारथी जीके कि अहीं की कि हमरे पैघ होत बनायब तऽ बनाउ, मुदा एहिठाम जे एलखिन कुलकर्णी छलखिन, भास्कर कुलकर्णी। भास्कर कुलकर्णी, अङ्गनामे अरिपन तऽ अरिपन लोग मड़बा कोबर लिखने छल। ओ देवउठानक एकादशी प्राती एलखिन, ओ देखलखिन, तहियासँ हमरा सासुके अबैत रहनि, तहियासँ हम करिते रहि गेलहुँ। मतलब अहाँ अपना साउससँ जे छै से ई चीज अहाँके? हँ। अच्छा, एकटा एकटा चीज हमरा कने जे नव नवतूरके जे लोकसभ छथि तऽ तिनका सभसँ, हालाँकि जाहि टाइममे अहाँके विवाह भऽ कऽ अहाँ आयल हैब समय बहुत अलग तरहक छलै, अजुका समय अलग तरहक छै, तऽ जेना अहाँ जे साउसके देखलियनि जे अहाँके साउस पेन्टिंग बना रहल छथि तऽ अहाँके मोनमे जे जिज्ञासा भेल कि अहाँके जे पुतोहु या परपुतोहु आबि रहल छथिन हुनको सबमे ई चीज छनि? सब सीख सब लिखिया हमरा घरमे पोता छथिन प्रभाकर जी, ओहो कनियो पुतोहुओ हमरा एलियै, ओहो पुतोहु सब हमरा घरमे। मतलब ई कमसँ कम जितवारपुरमे जाइ जीब रहल छै जे अगिला जे जेनरेशन नवको जेनरेशन छथि ओ सीख रहल छथिन। सीख रहल छथि, सब सीखै छथि। अच्छा, कनिक एक रत्ती हम आओर किछु जानऽ चाहब जे ओ जे समय छलैए, चाहे जे पद्मश्री भऽ गेलथि जिनकर नाम आबि गेलनि हुनकर तऽ ठीक छै, बहुत कलाकार एहन छथि जे सैकड़ोके संख्यामे गुमनाम मरि गेलथि, हुनका केओ नहि चिन्हैके लेल, तऽ ओ समय केहन रहै जाहि टाइममे अपना समाजमे जे छै से पुरुष प्रधान लोकसभ छलै, अहाँसभ बाहर नहि अबैत हेबै, ताहि टाइममे लिखिया करब या पेन्टिंग करब या एहन तरहक चीज करब कतेक चुनौती छलै, कतेक मुश्किल छलैए? ओ तऽ ई जे कयलनि कुलकर्णी से पेन्टिंगे टा नहि कयलनि, ओ गुड़िया बनबौलनि, सिक्की मौनी बनबौलनि, 5 आनासँ शुरू कयलनि प्लेट, ओ बहुत गामके विकास कयलनि। तहन आब जँ आयल गेलै पीढ़ी तऽ अपन विकास भेल गेलैए। तऽ कुल मिला कऽ बात ई छै जे ई जे जर्नी छै, ई जे यात्रा छै, एहिमे अथक परिश्रम छै, एहिमे बहुत रास दर्द छै। खास कऽ ओ ओहिमे बहुत एहन कलाकार छथि जे अपना ओहिठाम एकटा चीज कही जे बाल विवाह छलै, बाल विवाह छलैए, आओर दूटा चीज खास कऽ पेन्टिंग आओर चरखा, एहिमे तऽ बहुत रास बाल विधवा अपन जीवन जे छै से एहिमे समर्पित कऽ दै छलखिन हेँ, लगा दै छलखिन हेँ, ताकि जे छै से हम एकटा चीजमे अपना आपके बान्हि कऽ राखब तऽ दुनिया हमरा नहि देखत, हम अपन इज्जत बचा कऽ, लोक लाज बचा कऽ अपन जीवन जे छै से समाजमे निर्वाह कऽ लेब। तऽ जाहि जगहपर एहन तरहक समर्पण छै, एहन तरहक चीज छै, तकरा एक दिनमे केओ आबि कऽ जे छै से रिप्लेस नहि कऽ सकैए। जरूरत छै एहिठुनका जनप्रतिनिधिके जे सिर्फ मखानक माला या मिथिला पेन्टिंगके पाग लोकके या बड़का बड़का नेताके दऽ कऽ अपन जे छै से उतरी नहि तोड़ब बुझथि, एकर जे जिम्मेदारी छै तकरा निर्वहन करथि। सहयोगी राजीव चौधरीके संग ललित नारायण झा, शिल्पग्राम, जितवारपुर, मधुबनी।